इदम इदम जलम जलम पुष्पम पुष्पम यतिष्ठता यतिष्ठतम या गच्छ या गच्छ या राखो। कथि कहला पंडित जी? एत राखो ना। देखियौ ने पंडित जी खाली हमरे देखै छै आ कखनो कखनो जे छै ने से एना कऽ दै छै। हे केना झूठ बोलै छै पंडित जी? केना करता है? हां देखैत रहियौ ने गौर सँ, कारण पता नहीं गांव के केहन भावना छै से पंडित जी। हां हां तिल लिया तिल लिया तू हाथ दे दे। हां इदम इदम पुष्पम पुष्पम तिलम तिलम यतिष्ठता। तिलम कहलिए कि चिलम यो? अरे तिलम कहलु तिलम तिलम सुतना लागल छै बा। यतिष्ठता यतिष्ठता त्या गच्छ त्या गच्छ यहाँ पर राख दियो यहाँ पर राख दियो। हाँ जजमान जजमान 551 डाली में दियो। अच्छा 551 थाली में दियो। सुनो पंडित जी सब एक बार मिल जाती, टेंशन नहीं लो। है तेरी मां किताब बोहनी कह दियो ना। आई उल्टा पुल्टा वेदो पढ़बै छै का नीक से मंत्र पढ़ैते से नै। अच्छा देखो सब उल्टा पुल्टा करै छै। ओम मंगलम तनहरि मंगलम पुण्डिकाक्ष मंगलम तुम्हारी यहाँ पर रखो। पंडित जी के साला आंख मार के कर पंडित जी देखै छै पंडित जी के। ई पंडित जी रुक बाबा आंख मारे। अरे की भेले की भेले? साला पंडित जी मार मार अरे बात की भेले? अरे हटा तो हां अरे ढोलै की भेले की बात की भेले? की भेले? हां भौजी के आंख मार दे साला पंडित जी। पंडित जी का लगनिए बाबूजी रुकिए रुकिए, ये जो पंडित जी तभी से आंख मारे छला। हां धोती धोती हां अरे अरे रुक रुक देखी तो हां हां आ तोरा की भेले पंडित जी? हाथ भगल छै घास हो गेल छै। और आंख मारबी बजर खसुआ जिंदगी भर बजर खसुआ आंख मारबी बजर खसुआ। शांत हो शांत बजर खसा दो तो आंख मारबी बजर खसुआ। जजमान जजमान बुझा दिया आके तो बुझा दिया ना हमरा जन्म से। हां हां वही खातिर रुक जा हमरा। अरे बाप रे बाप हे बुझा दियो त मुस्कान हंसी अहाँ केना के दैत रहिए हम? अरे हम अपना आंख रखले बार बार एने न मार छले बाबूजी। हे जब भी एना के देख छै एना हमर मुंह देखछौ एना के रहै छले जजमान एना हमरा करै छले हमरा जन्म से न है। जा चल लोले लोले खसुआ। जमाना खराब भ गेलै। अहाँ के कोनो सोच विचार के ई सब करबा के छै ने? ठीक है अब धिया पुता कहै छै हमरा हम जाइ छी काल से चश्मा लगा छोड़ दे जन्म से छोड़ छोड़ जन्मे से छै। हां जन्म से छोड़ खसुआ चश्मा लगा के आबै छै ई जैसे जन्मे से जन्म पंडित जी चल सुना नीक लड़की के देखै छै त ओकरा रहल न जाइ छै। ओकरा प्रॉब्लम है आंख है ना बच्चे से प्रॉब्लम। अच्छा अच्छा भेल गलती आप पंडित जी गलती तलती तो नहीं खेलिए नहीं चलल जाओ छोड़ो। गलती नहीं करके भारी गलती करके ई कल पंडित जी नहीं और के बुझे पड़त ई बात के पंडित खा केना छै की छै नीक बेजा छै कि केकरा हाल चाल छै से बात अहाँ सबके बुझे पड़त ई बात के निगरान रखो केना से आ दिन से चानक राख छोड़ू। कोनो लड़की दिसना my my एना एना नहीं होते यो प्रॉब्लम है से बात नहीं बुझी छोड़ छोड़। अखन तलिक त हम अपना कानियो दिसन आंख ने ताकलिए आकरा दिसन केना ताक नहीं पंडित जी तो अहाँ के गड़बड़ ये तब नहीं नहीं त गड़बड़ बाबूजी, एक मिनट सब सुनो, कान पकड़ के पंडित जी अब अब सुनो बियाह सुनो आ जाओ। सबसे बढ़िया जाओ। हां हम जाय। अच्छा उ बच मार खाता नीक से बजर खास हां पकड़। अहाँ भगा देलियै पंडित जी, आज हम लाली ओकरा दाबि देती है, एहिठाम मारि देती। छोड़ दियो ओकरा, छोड़ दियो, एही दोसर पंडित जी के बुला के लाबे। हां ले चलू एकरा। दोसर पंडित जी आ बिहान के बियाह शादी हेतै। अभी 10 मिनट में लेके आबै छी हम। गांव में के पंडित जी ना मंदिर पर बैठे छै। हां उहे पंडित जी बुला के लिए। जो जो जल्दी लेके अहाँ एतै बैठू। अहाँ से बैठू, लेके आबै। हां जाओ। हमरा टीक पर तामस चढ़ा देलक।